पानि, लेकिन पानि चलि नहि रहल है। सीधे में छै एसबीआई बैंक केने छलै। देखियौ क्वालिटी कैसा है? क्वालिटी लचका और एकरे कहल जाइ छै लचका। जय मिथिला। तऽ उम्मीद करल छी अहाँ सब स्वस्थ मस्त एकदम बिंदास आब। तखन छी हम अपना खजौली बाजार में। खजौली बाजार में कतऽ, चलू देखबै छी। बाकी चैनल पर पहिले बेर एलियै तऽ सब्सक्राइब कऽ लेबै, अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज के फॉलो कऽ लेब। तऽ चलू शुरू करै छी आइ के ब्लॉग के। अखन छी हम संतू महतो चौक से ठीक उत्तर साइड में और सामने नजर आबि रहल है संतू महतो चौक। और अखन छी हम एसबीआई बैंक लग, देख रहल छियै सामने में छै एसबीआई बैंक और एहि साइड में एसबीआई बैंक के शाखा सब, यानी सीएसपी सेंटर एसबीआई के और मेन ब्रांच भऽ गेल एहि साइड में। तऽ अखन हम आयल छली एसबीआई मेन ब्रांच केवाईसी करबै ला। तऽ जा रहल छी अखन अंदर में केवाईसी करबै ला और केवाईसी करा के अबै छी, ताहिके बाद मिलै छी। बैंक के अंदर तऽ गेल छली, मुदा सर्वरे छल फेल, तऽ बैंक में तऽ काम नहि भेल। तखन चलि एली लचका ला। देखियौ लचका के नजारा, सामने में छै लचका और एकरे कहल जाइ छै लचका। और एहि जगह पर अखन खड़ा छी। एम्हर चलि जाइ छै मैनापट्टी के तरफ और एतऽ ककरो वेट करि रहल छी, तऽ ओ आबि रहल छै, ताहिके बाद घर निकलै छी। तऽ आब मिलै छी घर पर। घर और घर अबिते देखियौ हमर पप्पू भाई के खोल ऑर्डर केने छलै। देखियौ क्वालिटी कैसा है? क्वालिटी तऽ मस्त हो, देख रहल छियै। 245। पोको एक्स टू नियॉन, मस्त खोलो, एकदम लगो लेदर जगह मोबाइल, लेकिन बड़ी मोट हो जाएगा दोस्त। होने दीजिए, हम उसी लिए तो मंगाए हैं। के अनबॉक्सिंग कऽ देलकै और फोन में लगाइयो देलकै। देखियौ कतेक मस्त लागि रहल है। खोल तऽ एकदम मस्त है, क्वालिटियो जबरदस्त है, कवर के क्वालिटी बुझा रहल है, लेकिन आब फोन बहुत मोट भऽ गेलै। लेकिन मोट तऽ है, लेकिन सेफ्टी मस्त है फोन के। देख रहल छै, देखो में लागि रहल है गर्दा जबरदस्त। सोचै छियै अपनो में ई कवर लगा दी, लेकिन वीडियो बनबै में ई कवर से बहुत समस्या भऽ जाय कैले। जखनिये कैमरा ऑन करबै ने, तऽ ई जे कवर खोलबै तऽ ई पछाड़ी में चलि औतै। तऽ जखनिये पछाड़ी चलि औतै तऽ फेर पकड़ै में बहुत दिक्कत हेतै। ताहि दुआरे अपना में नहि लगबै छै कवर, नहि तऽ ई कवर तऽ एतेक मस्त है ने, कतबो फोन गिर पड़त कुछ होय वाला नहि है। बाकी लागि रहल है लेदर जगह, लेकिन है नहि, रैक्सीन है। तऽ चलू आब अगाड़ी की हेतै, अगाड़ी देखबै छी। शाम के बाजि रहल छै लगभग 4:30 भऽ रहल हेतै और हम छी अपना घर के ठीक ऊपर कमला बांध पर। और चलू आइ घर के आसपास के नजारा देखबै छी। देखियौ एम्हर ट्रक आबि रहल छै और ट्रक से कतेक खतरनाक देसी पाउडर उड़ि रहल छै। मतलब घर एहि साइड में यऽ और बगल से गाड़ी गुजरे छै और जतेक गाड़ी गुजरत ने, तऽ देख रहल छियै नजारा, आ हा हा। मतलब 15 से 20 मिनट तक खड़ा भऽ जेबै तऽ पूरा मुँह उज्जर भऽ जायत, ततेक पाउडर उड़े। हम तऽ कतहु नहि गेली अखन, लेकिन ई बाबू साहेब देख रहल छै कतऽ जा रहल है। कतऽ जाइ छियै दोस्त? कतऽ? जाउ जाउ जाउ। तऽ ई निकलि रहल यऽ खजौलीके लेल आओर हम जा रहल छी नीचा, कैलाकि एहि जगह पर बेसी देर खड़ा भेला मतलब कारी छी तऽ गोर भऽ जायब आ गोर छी तऽ भोर भऽ जायब, ततेक पाउडर उड़ि रहल है कि मतलब जतेक बेर गाड़ी जाइ है ने, ओतेक ज्यादा गर्दा उड़े है। और एहि पर काम चलि रहल है, लेकिन पानी नहि मारे है ने, ताहि पर और उड़े। देख रहल छै धूल कते है, पूरा रोड धूले धूले। गाछ सब पर देखियौ, पूरा नजदीक से देखबै छी, देखियौ धूल उड़ि उड़ि कऽ पूरा बैठ गेल है। एतेक धूल उड़े है कि मतलब जतेक बेर एबै जेबै, ततेक बेर यऽ धूल उड़े। रखने बाटे सबसे बेसी ट्रक यानी हाईवा चलि रहल है, कैला रोड बनि रहल है उम्हर से और उम्हरो बनि रहल है, ताहि पर जीएसपी जे है, तऽ हाईवा सबसे बेसी चलि रहल है। हाईवा जे जायत ने, तऽ एतेक गर्दा उड़त कि अंगना में रहे तऽ अंगना में जाकऽ देह पर पड़ैत रहे। आ मोटरसाइकिल के तऽ बाते छोड़ि दियौ, मोटरसाइकिल एकदम हनहनौने जाइत रहे, पूरा गर्दा गर्दा मचा दे। देखियौ पानी के टंकी आबि रहल छै, लेकिन पानि नहि चलि रहल छै, सीधे खाली जा रहल छै। पानि एहिमे भरल है कि नहि पता नहि, बुझा रहल है भरल है पानि, लेकिन पानि चलि नहि रहल है, सीधे खाली जा रहल है। और धूल कतेक ज्यादा उड़ि रहल है। अब इहो सब पानि ओही जगह पर मारे है जतऽ एकरा सबके काम चलि रहल है ओते। बाकी गाम वाला सबके हाल देखियौ। एखन जा रहल है गाड़ी, पूरा गर्दा गर्दा उड़ा दे है। ई एगो गाड़ी जे है तऽ एतेक उड़े है। और भरि दिन में यह से लगभग 500 से ऊपर गाड़ी गुजरे है। और हर बेर धूल उड़ते रहे, धूल उड़ैत उड़ैत देखाइए देली कि गाछ सबके की कंडीशन है, पूरा गर्दा से भरि चुकल है तब। और की देखो है ब्लॉग में, मिलै छी काल्हि सुबह के ब्लॉग में। ब्लॉग के बेसी लंबा नहि करै छी।